अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी प्रदेश 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धाम में प्रहरी प्रदर्शनकारी बीच झड़प भेल संबंधी समाचार सब। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा दाहाल नेपाल समूह आह्वान केने एक दिने आम हड़ताल के क्रम में प्रदेश 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धाम में प्रहरी प्रदर्शनकारी बीच झड़प भेल अछि। झड़प में पैर नेकपा दाहाल नेपाल समूह के केंद्रीय सदस्य पूर्व मंत्री रामचंद्र झा, पूर्व मंत्री मातृका प्रसाद यादव, शहीद नगर नगरपालिका के मेयर उदय कुमार बरबरिया सहित 15 गोटे घायल भेल छथि। अन्य घायल भेल सब में विदेह नगरपालिका वार्ड नंबर 4 रहनिहार 36 वर्षक मावी ठाडी के विद्यालय व्यवस्थापन समिति सदस्य शिव कुमार गोइत, शहीद नगर नगरपालिका वार्ड नंबर 5 रहनिहार अखिल महासंघक जिला अध्यक्ष 43 वर्षक सुरेश कापर, सबैला नगरपालिका वार्ड नंबर 2 रहनिहार नेकपाक जिला कमिटी सदस्य 52 वर्षक कारीराम यादव, हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 4 रहनिहार 30 वर्षक प्रदीप शाह, शहीद नगर नगरपालिका वार्ड नंबर 8 रहनिहार संघर्ष समिति संयोजक 30 वर्षक रूपेश बिराजी, जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 6 के नेकपाक नगर कमिटी अध्यक्ष 50 वर्षक उमेश कुमार शाह, विदेह नगरपालिका वार्ड नंबर 1 के संघर्ष समिति संयोजक 29 वर्षक रंजीत पांडे, शहीद नगर नगरपालिका वार्ड नंबर 6 के युवा संघक जिला सदस्य 28 वर्षक अपराज्य मंडल, शहीद नगर नगरपालिका वार्ड नंबर 6 रहनिहार 30 वर्षक सुभाष मंडल आ शहीद नगर नगरपालिका वार्ड नंबर 8 रहनिहार 50 वर्षक बिरजू बिराजी रहल छथि। तहिना प्रदर्शनकारी सब प्रहार केला पर प्रहरी जवान लाल बाबू राय आ प्रहरी नायब निरीक्षक नागेंद्र यादव समेत घायल भेल छथि। घायल सब गोटे के माथ में चोट लागल छथि त पूर्व मंत्री रामचंद्र झा के माथ में 6टा टाँका लगाओल गेल चिकित्सक जनौनी अछि। बाजार बंद कराबऽ जनकपुर धाम के शिवचौक पहुंचल नेता कार्यकर्ता सबके प्रहरी अवरोध सृजना केला पर झड़प भेल छल। ओहि क्रम में प्रहरी केने लाठी चार्ज सँ प्रदर्शनकारी सब घायल भेल। झड़प के क्रम में प्रहरी लाठी चार्ज करऽ के संगे 1 दर्जन राउंड हवाई फायर समेत केने जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौनी अछि। एम्हर प्रहरी दहाल नेपाल समूहक दर्जनों कार्यकर्ता के पकड़ने अछि। बंद के क्रम में ओ समूहक कार्यकर्ता सब ना 1 क 5 1 2 नंबर के प्रहरी के भैन आ ज 1 च 1 5 7 0 नंबर के माल सामान ढुवानी करऽ वाला गाड़ी में तोड़फोड़ समेत केलक अछि। प्रदेश नंबर 2 में बृहस्पति दिन धरि 22,228 गोटे कोरोना विरुद्ध के खोप लगाओल गेल अछि। प्रदेश के 8 जिला के 9 केंद्र आ 14 बूथ सँ माघ 14 गते सँ शुरू कयल गेल कोरोना विरुद्ध के खोप अभियान के नवम दिन बृहस्पति दिन धरि 22,228 गोटे खोप लगौने प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय के निमित्त निर्देशक विजय कुमार झा जानकारी देलनि। भारत सरकार अनुदान में उपलब्ध करौने 10 लाख डोज खोप मध्ये संघीय सरकार प्रदेश 2 सरकार के 34,804 डोज खोप पठौने छल। प्रदेश सरकार बृहस्पति दिन धरि परसा में 4,747, धनुषा में 3,503, सिरहा में 2,827, सप्तरी में 2,754, सर्लाही में 2,502, महोत्तरी में 2,138, रौतहट में 2,110 आ बारा में 1,647 गोटे के कोरोना विरुद्ध के खोप लगा चुकल निमित्त निर्देशक झा बतौलनि। प्रदेश सरकार सबसे बेसी धनुषा में 9,182, परसा में 4,971, सर्लाही में 4,772, सिरहा में 3,930, सप्तरी में 3,754, रौतहट में 3,609, महोत्तरी में 2,191 आ बारा में 2,395 डोज खोप उपलब्ध करौने अछि। पहिल चरण में ई खोप स्वास्थ्यकर्मी, सब व्यवस्थापन केनिहार व्यक्ति, एम्बुलेंस चालक, महिला स्वास्थ्य स्वयंसेविका तथा स्थानीय निकाय सँ खटौल गेल सरसफाई कर्मी के लगाओल जा रहल अछि। जनकपुर धाम के रामानंद चौक में भेल 7 दिवसीय रामानंद जयंती बृहस्पति दिन संपन्न भेल अछि। रामानंदीय वैष्णव संघ जनकपुर के आयोजना में माघ 16 गते से शुरू भेल 7 दिवसीय रामानंद जयंती बृहस्पति दिन समापन भेल अछि। जयंती के अंतिम दिन नेपाली कांग्रेसक उपसभापति एवं पूर्व उप प्रधानमंत्री विमलेन्द्र निधि के प्रमुख आतिथ्य में समापन कार्यक्रम कयल गेल। नेपाली कांग्रेसक उपसभापति एवं पूर्व उप प्रधानमंत्री निधि रामानंद स्वामी के तस्वीर में दीप प्रज्वलन क आ माला अर्पण सेहो केने छलथि। समापन कार्यक्रम में बजैत निधि अखनुक समय में सबकियो रामानंद स्वामी के कहब जात पात पूछे ना कोई, हरि को भजे हरि का होई के आत्मसंग क चलबाक चाही बतौलनि। एखनुक समय में जाति पाति हिंदू मुस्लिम नहीं बुझि सब गोटे मानवता आ अपन कर्म प्रति ध्यान देबा आवश्यक रहल ओ उल्लेख केलथि। ओ अपना मंत्री है वा नहीं, चुनाव जीतब वा नहीं जीतब सब भगवान के इच्छा रहल बतौलनि। संगे ओ व्यक्ति के कर्म सबसँ पैघ धर्म रहल धारणा रखलथि। जात पात पूछे ना कोई, हरि के भजे सो हरि का होई, यह मंत्र छै। जात पात पूछे न कोई। जैसे रामानंद आश्रम, रामानंद स्वामी जगत गुरु रामानंद के जन्म जयंती के अवसर पर हम सब हुनकर जन्म जयंती मना रहल छी, तो हुनकर जे सीख छै हुनकर जे संदेश छै, हुनकर जे नारा छै, ई साधारण नारा खाली हमरा सब तरफ देवला नारा नहि। ओली जी जे छथिन नारा से नारा नहि, जे घरे घरे गैस पहुँचा देबो, घरे घरे पानी दाग लाई देबो, से नारा नहि। रामानंद स्वामी के नारा छै जात पात पूछे नहीं कोई, हरि के बजाय से हरि कोई। बड़का भारी क्रांतिकारी नारा छै, यहाँ के समाजवादी नारा छै, समानतावादी, मानव मानव में भेद नहीं होना चाहिए, महिला पुरुष में भेद नहीं होना चाहिए, वृद्ध युवा में बच्चा में भेदभाव नहीं होना चाहिए, सबके समान आदर, सबके संरक्षण, सबके हित में सोचक चाहिए। सब कोई आदमी छी, आदमी के शरीर में हड्डी मांस आ खून सबके होइ छै। आगे अपना सबके भाषा में कहू तो डोम चमार दुसाध मुसलमान हिंदू छुआछूत जे करै छी से नहि करी, से संदेश से हुनका रामानंद जी के। परापूर्व काल से रामानंद जयंती मनाबैत आयल में वैष्णव समाज गत साल से धूमधाम से 7 दिन धरि विभिन्न कार्यक्रम क क उक्त जयंती मनाबऽ लागल अछि। प्रत्येक साल एहिके निरंतरता देल जायत। वैष्णव संघ जनकपुर धामक अध्यक्ष आ जानकी मंदिर के छोटे महंत राम रोशन दास वैष्णव बतौलनि। वैष्णव समुदायक मार्गदर्शक रामानंद स्वामी जयंती परापूर्व काल से मनाबैत आयल अछि। एहि वर्ष सेहो विविध कार्यक्रम क क स्वामी रामानंद जयंती जनकपुर धाम के रामानंद चौक में मनाओल गेल। 7 दिन धरि मनाओल गेल उक्त उत्सव में भगवान राम आ सीता के विवाह वर्णन, नगर फुलवार, राम कलेवा लगायत के कार्यक्रम सब कयल गेल छल। महोत्तरी के शहीद के शालिक तोड़ल गेल अवस्था में भेटल अछि। जलेश्वर नगरपालिका 9 परकौली चौक स्थित गोलम्बर में राखल गेल शहीद वीरेंद्र बिच्छा आ राजेश ठाकुर के शालिक गोलम्बर से करीब 100 मीटर पूर्व जानकी परीक्षण मावी के पाछू रहल पोखरि में भेटल। दुनू शालिक के मूड़ी तोड़ल गेल अवस्था में भेटल वार्ड अध्यक्ष रविन्द्र यादव बतौलनि। शालिक तोड़ल गेल घटना संवेदनशील भेल कहैत प्रहरी समेत अनुसंधान में लागल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरीक प्रहरी उपरीक्षक टीका बहादुर केसी जानकारी देलनि। ओ शालिक तोड़ल गेल घटना संबंध में अनुसंधान भ रहल आ दोषी पता लागत के बतौने छनि। एम्हर जलेश्वर नगरपालिकाक मेयर रामशंकर मिश्र शहीद के शालिक तोड़ब दुखद भेल कहैत शालिक तोड़निहार के कड़ा कार्यवाही करब मांग केने छथि। ओ शहीद प्रति सब राजनीतिक दल के सम्मान रहैत अछि, तें लऽ कऽ एहिमे कोनो राजनीतिक दल के संलग्नता होबऽ नहि सकबाक बतबैत एहिके सूक्ष्म अनुसंधानक लेल अपनाबऽ हेतु प्रहरी के आग्रह केने बतौलनि अछि। ओ हाल धरि राजनीतिक दल वा व्यक्ति के एहन कार्य केलक अछि कहि नहि खुलला सँ स्थानीय सबके आक्रोशित नहि होबऽ हेतु आग्रह समेत केने छथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा दाहाल नेपाल समूह आह्वान केने एक दिने आम हड़ताल के क्रम में महोत्तरी के बर्दिवास में प्रहरी आ प्रदर्शनकारी बीच झड़प भेल छल। झड़प में पड़ि कऽ बर्दिवास नगरपालिका वार्ड नंबर 3 के वार्ड अध्यक्ष राजन डुंगाना घायल भेल छलथि। पूर्व पश्चिम राजमार्ग खुलाबऽ प्रहरी बल प्रयोग केलाक बाद प्रदर्शनकारी आ प्रहरी बीच झड़प भेल। एम्हर सड़क खंड खुलाबऽ क्रम में सामान्य झड़प मात्रे भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौनी अछि। प्रहरी आ आंदोलनकारी बीच भेल झड़प में नेकपा प्रदेश 2 के संसद शंकर महतो, बर्दिवास नगरपालिका वार्ड नंबर 1 के वार्ड अध्यक्ष चूड़ामणि पोखरेल, वार्ड सदस्य नीरज अधिकारी, वार्ड नंबर 3 के वार्ड अध्यक्ष राजन डुंगाना लगायत घायल भेल छथि। उनका सबके हाथ पैर आ माथ में चोट लागल छनि। वार्ड नंबर 3 के अध्यक्ष डुंगाना के माथ में गंभीर चोट लागल छनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा दाहाल नेपाल समूह के केंद्रीय सदस्य एवं सर्लाही जिला इंचार्ज डाचाराज बागले के सवारी दुर्घटना में पड़िकऽ मृत्यु भेल अछि। मोटरसाइकिल में सवार भ भरतवा सँ नया रोड दिस जेबाक क्रम में पात में खसि कऽ हुनक मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के अनुसार मूर्तिया चौक सँ 100 मीटर उत्तर वन कार्यालय नजदीक नया रोड भरतवा सड़क खंड में बुध दिन राति 9 बजे खसल अवस्था में बागले के स्थानीय देखने छल। स्थानीय खबर केलाक बाद प्रहरी भरतवा स्थित प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में पहुंचौला पर चिकित्सक बागले के मृत्यु भ चुकल बतौने इलाका प्रहरी कार्यालय भरतवाक प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक विद्धव सिंह भाट जानकारी देलनि। भाट के अनुसार प्रहरी टोली घटनास्थल पहुंचला पर बागले के माथ में हेलमेट आ आँखि में चश्मा छल। आँखि के कात में नील डाम जेहन देखल गेल छल। आरो तेहन कोनो पैघ चोटपटक नहि देखल गेल छल। चोटपटक देखऽ से बेसी जल्द से जल्द एम्बुलेंस में राखि इलाजक लेल भरतवा स्थित प्राथमिक स्वास्थ्य केंद्र दिस पठाओल गेल छल। ओतऽ डॉक्टर मृत्यु भऽ चुकल घोषणा केने ओ कहलथि। दुर्घटना बारे गंभीर एवं सूक्ष्म रूप में अनुसंधान भ रहल ओ बतौलथि। नेकपा जिला अध्यक्ष रेवती पंत के अनुसार बागले बुधदिन बेरिया भरतवा में पार्टीक जिला कमिटी के पूर्ण बैसार में सहभागी भ कऽ पार्टीए बुधदिन साँझ आयोजना केने मसाल जुलूस में नेतृत्व कर भरतवा में रहल छलथि। पंत के अनुसार उक्त मसाल जुलूस सम्पन्न कऽ कऽ नया रोड दिस घुरबाक क्रम में बागले के ज 10 प 3206 नंबर के मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ल छल। नेपाल में बृहस्पति दिन थप 171 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में हाल धरि कोरोना संक्रमित के संख्या 2,71,602 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 2 गोटे के जान गेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना के कारण जान गुमाउनिहार के संख्या 2033 पहुंचल अछि। तहिना थप 227 गोटे कोरोना मुक्त भेला सँ हाल धरि 2,67,292 गोटे संक्रमण से मुक्त भेल छथि। नेपाल में हाल 2277 गोटे आइसोलेशन में छथि तऽ 92 गोटे क्वारेंटाइन में। तहिना 20,85,573 टा पीसीआर कयल गेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। बीमा समितिक नवनियुक्त अध्यक्ष सूर्य प्रसाद सिलवाल पद तथा गोपनीयता के शपथ लेलनि अछि। बृहस्पति दिन अर्थ मंत्रालय में आयोजित कार्यक्रम में अर्थ सचिव शिशिर कुमार डुंगाना बीमा समितिक नवनियुक्त अध्यक्ष सिलवाल के पद तथा गोपनीयता के शपथ करौलनि। यह माघ 19 गते बैसल मंत्री परिषद बैसार सँ सिलवाल के समिति के अध्यक्ष नियुक्ति केने छल। गेल पुस 23 गते तत्कालीन अध्यक्ष चिरंजीवी चापागाई 4 वर्ष कार्यकाल पूरा कऽ कऽ बाहर भेल संगे रिक्त रहल समिति के अध्यक्ष में सिलवाल के नियुक्ति कयल गेल। शपथ कार्यक्रम में अर्थमंत्री विष्णु पौडेल बीमा क्षेत्र में सुशासन के समस्या रहला सँ एहि क्षेत्र के सुधार करय पड़बाक बतौलनि। ओ बीमा क्षेत्र में भेल समस्या समाधान के लेल कड़ा रूप में उतर आ अपन कार्यकाल बीमा क्षेत्रक लेल कोसे डुंगे साबित करऽ बीमा समिति के नया नेतृत्व के निर्देशन देलनि। अहिले चाहिँ बिमाको क्षेत्रमा हामी जहाँ आइपुगेका छौँ, आजका चुनौतीहरूलाई, आजका समस्याहरूलाई खेलाउने र भोलिको सम्भावनालाई पहिलाउने, त्यस हिसाबले अगाडि बढ्ने सन्दर्भमा यहाँ चाहिँ खरो उत्रिनुहुन्छ भन्ने कुरामा हामीलाई पुरा विश्वास छ। त्यस हिसाबले शुभकामना पनि छ। मन्त्रालयको तर्फबाट हुनुपर्ने सबै प्रकारको सहयोग, समन्वय, सहजीकरण अविच्छिन्न भइ नै रहन्छ। मैले यति मात्रै भनेर खास गरिकन यहाँलाई सफल कार्यकालका लागि धेरै धेरै शुभकामना भन्न चाहन्छु। तहिना बीमा समिति के नवनियुक्त अध्यक्ष सिलवाल बीमा कंपनी के पहुंच विस्तार के संगे कंपनी के विश्वसनीयता बढ़ावा अपन भूमिका हेबाक बतौलनि। बीमा के विश्वसनीयता बढ़ावा सेहो अपने कड़ा रूप में उतरब ओ बतौलनि। बढाउने पाटो त एउटा छँदैछ, त्यो कम भइरहनुपर्छ भन्ने चाहिँ अब दृष्टिकोण हो। मैले अब आज चाहिँ माननीय मन्त्रीज्यूको अगाडि चाहिँ खालि एउटा मात्रै कुरा के भन्छु भने जुन विश्वासको साथ मलाई यहाँ पठाइएको छ, मलाई लाग्छ म त्यो विश्वासमा खरो उत्रन्छु र मेरो प्रयास रहन्छ। तहिना सिलवाल समिति के नीतिगत आ संरचना के समीक्षा कयल जायत धारणा रखलनि। आब आर्थिक समाचार। नेपाल टेलिकम बृहस्पति दिन 17वां वार्षिकोत्सव मनाउने अछि। मुख्य कार्यालय भद्रकाली में विशेष कार्यक्रम कऽ टेलिकम वार्षिकोत्सव मनौलक अछि। कार्यक्रम में संचार तथा सूचना प्रविधि मंत्री पर्वत गुरुङ देशे भरि 4G विस्तार के काज जल्दी समापन कर आ 5G के तैयारी कर निर्देशन देलनि। सेवा के चुस्त आ भरपर्दो बनाबऽ सेहो मंत्री गुरुङ सुझाव देलनि। 2060 साल में कंपनी में रूपांतरण भेल टेलिकम के अखन 2 करोड़ 9 लाख ग्राहक रहल अछि। 77टा जिलाक 620टा पालिका में 4G सेवा पहुँचौने टेलिकम गेल आर्थिक वर्ष में 9 अरब 74 करोड़ रुपैया खुद नाफा केने जनौने अछि। वॉइस सेवा दिस 53.65% बाजार हिस्सा रहल टेलिकम गेल मंगसिर धरि 1 करोड़ 64 लाख इंटरनेट प्रयोगकर्ता रहल दावी केने अछि। देश के 70% जनसंख्या में अपन कोनो न कोनो सेवा पहुँचल टेलिकम के प्रबंध निर्देशक टेलीराम अधिकारी बतौने छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।